डर किया होइ छौ खूब सोट ना सोट सोट माथा दुखाइया मन तेज भऽ गेल छै। कहलियै की करै छियै? कथी करै छियै? घर के काज कऽ रहल छियै। देखियौ ने कोठी सब पर जे छै से केना कथी भऽ गेल छै, खेचियो पड़तै या कोठी। सुनू ना। हाँ एम्हर आउ ना। एम्हर आउ। रह दियौ ना, हम अपने कुर्सी लगा के झाड़ि देबै। कथी करबै अहाँ? खाली घर में बैसल रहै छी, कोनो काज धंधा करै नहि छी। कोठी खसि पड़त तऽ मरि जायब ओहि तर में। अब 10 गो बैगन के पेड़ जे लगा देलियै बाड़ी में, हाँ। तऽ ओहिमे कीड़ा लागि गेल छै, तऽ कनि दवाई लैती हाथ से तऽ नहि होइए। जाउ ना। है अखन एतबे एतबे टा गाछ छै, ओहिमे जे देबै दवाई तऽ मरिए जेतै ना। तऽ लऽ आके राख दियौ। हाँ तऽ साँझ साँझ में हम जेबै। साँझ सुनू ना, बाप रे किछो कहै छियै माथा के तऽ एकरा सुनै नहि दैत रहै छै। जाउ ना, लऽ आउ ना। अब अखने जाउ दवाई दै ले। अच्छा ठीक छै, दवाई छोड़ि दियौ, खाद लऽ अइयौ। काल्हि जन अतै ना तऽ भोरे भोरे ओकरा दऽ देबै, छीट देतै। जाउ। आइये आन दिन तऽ अहाँके कोनो टेंशन खेत पथार के नहि। आइ कोन बात छै जे कहै छियै अखने चलि जाउ? आन दिन अहाँ अपने काजमे लागल रहै छियै तऽ हमरा उसकाबऽ नहि पड़ैया, आ आइ देखै छियै अहाँ घरमे कोठी झाड़ै छी, ओहि पलङ्गके झाड़ै छी। ओहि घरमे नहि रहू, हमेशा बाहरे रहू। अहाँके कहऽके मतलब तंग तबाह कऽ कऽ राखि देने छी। काम काज नहि करबै हम? जाउ हाट बाजार, जाउ ना, लाउ जाउ। तऽ हमहूँ जाइ छी, अखन जाइ छी, साँझमे आयब। देखिए कोनो बात नहि छै, मर्द मानुख। अच्छा कते कते खाद लेबै से कहू? खाद 15 किलो लऽ लेबै। 15 किलो? आ बैगन के 5 रुपया के जे दवाई छी से लऽ लेबै। जाउ। खाना ताना बना कऽ रखले हम आब जाइ छी आ तुरन्ते लऽ कऽ अबै छी। ठीक छै। बाप रे माथ बुझाइया फाटल जाइया। ई बुढ़बा निकलके नामे नहि लै छलैया। बाप रे अमल जे तेज होइया तऽ हमरा किछु नहि सुझैत रहैया। भात चढ़ा देने छी, गील हो आ चाहे रह, ओहिसँ हमरा मतलब नहि छै। पीबो पहिले, माथा ठीक होतौ तकरा बादे कोइ काम। नाश्तो नहि केलकै हम, बना कऽ राखऽ अबै छी। आइ सुनतू ने, हिनका बजबै छियै। की भेल? झलखिन, हिनका खोजै छलियनि हम। कथी ने की पैसा जे लेलखिन से बिसरि गेलखिन। आब देखियौ पैसा लेने छी तऽ जहाँ तहाँ जे टोकै छियै, नीक बात यऽ? उल्टे हमरे कहै छथिन ना, देबे करब। सब जना एहन जगह कहै है लोग। देखियौ हमरो जे छै गेल छै अभी बाहर, बुझलियै? नहि पठेल गया, पठेतै तऽ अहाँके देब। अच्छा तऽ बाहर जेतै कहिया? हमरा बेटा के मन खराब, हमरा दिअ पैसा। बाहर गेल छै, औठो हमर काम नहि करै छै, गेल छलै आधार कार्ड से छोड़बै ले। अच्छा नहि काम करे देब अहाँके। अभी औठा नहि काम करै छै। आ जखन कहली हमरा बेटा के परीक्षा दिबै के है, फॉर्म भरत हमर बेटा, हमरा दिअ पैसा। हम अपन काम छोड़ देलियै, हम देली पैसा लऽ कऽ ना। अखन हमरा जरूरत है तऽ नहि दै छी। 1 महीना के टाइम दिअ, हम अहाँके देब, बुझलियै कि नहि? हमर बेटा हॉस्पिटल में भर्ती छला, तहु दिन मांगली तऽ कहली 1 महीना के टाइम दिअ, 2 महीना के दिन टाइम दिअ। नहि रहत तऽ कहाँ से देब अहाँके? हमरा नहि चाही, घर बेचू घरारी बेचू, अपने आप बिकू, हमरा पैसा दिअ लऽ कऽ, बुझलियै? हम ओतेक नहि जानै छियै। एना जे करै छियै ओना हमरो करे आबै छै, लेकिन हम हारले छी ताहि दुआरे नहि बजै छी, बुझलियै कि नहि? चोरी करब, उल्टे सीना चोरी करब, हां उल्टे पाइ लेने छी, उल्टे हमरा संगे लड़ाई करब। हां देखियौ ज्यादा बाजू नहि, बुझलियै? पैसा होत हम देबे करब। पचा देब ना? आ पचाइए देब तऽ की करथिन अहाँ? की करबै? मुखिया सरपंच के बजाबा कथी करब? मुखिया सरपंच की करत हमरा? साइन करबेने छी, साइन करबेने छी, साइन तऽ नहि चलै छै, बुझलियै? अच्छा नहि चलै छै, हरदम सब मुंह के लोक अथियो रहै छै, लेकिन साइन जे रहै छै ने तऽ सौंसे चलै। दुकान सामानो लेके काका, बोरा काका। हाँ भतीजा, तोरे खोजे छलियै, तोरा घर पर गेल रहियै तऽ घर पर तू नहि रह। की कहलियै की कनि 1000 रुपया चला देता कनि। केहन बात बैस है? हमरा एखन पाइ है, जरूरी है कनि दऽ ने 1000 रुपया। अरे जरूरी है तऽ फेर हमरा एखन पाइ है, एखन हमहूँ तऽ 6 महीना से बेचले छियै। तोर जा कोनो काजो जो जहिया तोरा से पैसा मांगे छै, कंगाल के कंगाल, भिखारी के भिखारिये रहै छै, भीख मंगाबै छै। एहन देश सूरत लऽ के जे तू जे पाइ मांगने घुरै छ तऽ कथी देश सूरत है तऽ कथी है? अपनो तऽ सोचैके चाही जे बूढ़ सूढ़ है, हम जवान जहान छी। 500 रुपया दऽ ने। 500 रुपया 5 पैसा कहाँ से ले एखन? अपने 6 महीना से बैसल छी तऽ काजे नहि भऽ रहल, नहि कुछ तऽ बैठल छी। घरमे बुझा खल्ला ढुकल है, खल्ला ढुकल जेना बुझा उसरन भऽ बात नहि बजिया, खल्ला ढुकल जा कथी खल्ला ढुकल रहतै? सही तऽ कहै छियै, जहिया तोरा से पैसा मांगे छै तहिया कहै छै कि पैसे नहि है, पैसे नहि करत रहै छै। एहन देह दशा लऽ के जे है से पैसा मांगने घुरै, शर्मो नहि होय करत कोनो कदम। जा जा काका गोर लागै छै। खूब खुश रह। गोर की लगै छ? हैं जते नीक से गोर लगै छ, अगर अपना आपके संस्कारो कने सम्हारि ल सुधारि ल त नीक रहता। मतलब हमरा संस्कार में की भ गेलै या? जनानी भ के त एक त देखब कहै छै कि कोनो तरह के नशा के पान आदमी के नहीं करऽ के चाही हैं, आ तो जनानी भ के ई सिगरेट जे पियै छहक हैं, ऐसे त खराबिए करता ना। है सुनथिन, कत लिखल छै कि खाली मर्दे सिगरेट पीते कि दारू पीते हैं? आ हम पीबो करै छी, हम अपना सै के कमाई पिए छी, तोर कमाई नै न पिए छी। त सै की कहै छै कि बीड़ी सिगरेट आ दारू पिए ला हैं? सिगरेट जे पिए छै त लाज धाक नै होइ छै कनी। से हमरा किया कहत, हम जे करै छी से हमर सै कहै कि कर, बुझली बुझलिए? और अहाँ जे परतर दै छियै, ककर हम सै के कमाई पिए छियै आ ककर सै के कमाई हम खाइ छियै जे कहै छी? त तू अपने सै के पिया ना, लेकिन तोरा हम समझा रहल छियै ना। हमरा नहीं समझातो। अखन कते उमरे तोरा भेला ह, एना जे करब त बाद में बड़का खराबी करता तोरा। खराबी करते हमरे ने, अहाँ के नहीं ना करत। जाओ हम अपन पियब, अहाँ के की जाइया? केहन औरत छै गाल के जे पूरा नेते खराब छ तोहर। तोरा नीक समझाबै ककरो हम गाड़ी देलियै हन कि ककरो हम चोरी कऽ लेलियै हन कुछो आँय जे हमरा समझाबै छथिन? जहाँ जाइ छी जे जाओ आराम से, बुझलियै कि नहि? रास्ता पेरा में टोकैत रहै छी, हटू। अरे तोरी भला में हम तऽ कहलियै जनानी के बुझेबै समझेबै तऽ बुझि जेतै। अच्छा हमर कथी लेबा ए, अपने बुझबह तो। ये हम देखा दै छियै, हमरा बेटा से सिगरेट मंगा मंगा कऽ धूकै है हैं। एगो चीज कहू, मतलब बच्चा के लोग नीक शिक्षा दै छै, नीक चीज मंगाबै छै। हमरा बेटा से जे सिगरेट मंगेली हन आ की कहै छै चॉकलेट देलियै हमरा बेटा के, दोसरो दिन हमरा आनि देता, हमर बेटा जे ओहिमे से थूकि लेत आ आदत भऽ जेतै ओकरा, तऽ अहाँके नीक लागत नहि? बर्बाद करे पर हमरा बच्चा के लागल छै। खुएलियै चॉकलेट तऽ बड़ नीक आ दोकान से कोनो सौदाबारी रहे ला कह देलियै चॉकलेट हमर बेटा नहि खायत, अपन हाथ से घर बैठ अपना बच्चा से मंगाउ, अपना बच्चा से किया नहि मंगबै छी? आ सिगरेट आ बीड़ी के मंगल कहिया? 1 किलो नून मंगेलियै। अच्छा नून मंगेलियै, बदले में 10 रुपया दे चॉकलेट खाय। हमरा कहलक है ना ना की कहै छै हमरा देलक सिगरेट। हां त कहू हमरा बेटा के हमर चॉकलेट, हमरा बेटा के चॉकलेट द दे। चॉकलेट हमरा दे, चॉकलेट हमरा देलियै लक नहीं चॉकलेट हमरा बेटा के लिया, तकर बाद गेल हम के चुगली, हमर बेटा चुगली चुगली करे है, चुगली करे है। जना संस्कारहीन या तहने सबके संस्कारहीन करे छै। तोरा से बढ़ के की तोरा से बढ़ के नहीं कहै छै की दोनी धुकरी खाली दोनी राजा भक्ति अच्छा मोगी भ के शरम न होइ छै तोरे के शरम होइ छै, तोरे के शरम होइ छै। अपन बच्चा के मंगवा, अपना बेटा के कहि आन दतो, सिया के कहि आन दतो, तोरा सा के मुंह में हाथ देली हमरा शरम होइ छै, शरम सा के मोछ पर मुंह देली, अपना सिया के मोछ पर मुंह देली, अपना सा के मुंह में हगा ले पता ले हगा नहीं करम तोरा बेटा के चॉकलेट खिली त बड़ बढ़िया। नीक खानदान के सौदा मंगा लेली त हिनका देख ला खानदान के कहा के खबरदार हमरा बेटा के बर्बाद नहीं कैल कर सकै। खानदान के मुंह में हाथ देबा, मुंह के दहा देबा, सब बुझ रखी दहाबी त बजर खसा देतो, बजर तोरा खाओ लकवा दो देखै दै चोरी उल्टा सीना ढोला जा करै छी से काला से कहौ नै किया तू हमरा बेटा से मंगला के धोची निराशी ककरा के सरी से बदल के मंगवा अपन जनमल मर गेलो, अपन जनमल चॉकलेट खिया देलियै, मुंह में आना देबा चॉकलेट, चॉकलेट अपना ठूस लिहा बुझली हे। भागा ना खसनिया निर्लाजी पति निराशी भागा ना धोचिया शरम नाम के चीज ना भाई बाप जनमल त तू जा धोचिया के त कुल खानदान के केहन जा से खानदान के नाम ले त खानदान के मुंह में हाथ देबा, अपना के नाम ले बुटवा ले चूल्हे के हाथ ले अंगना में हाथ ले सब भागे आ के कह दै छियै हमरा निर्लाजी कहाँ करत। खबरदार कह देलियो हन हमरा बेटा से चूल्हे पर चढ़ा देबो तोरा बेटा के, चूल्हे पर चढ़ा देबो तोरा बेटा के, की बुझा तोरा पपीता के चैया जगह उधार देबो धोचिया जाल दोसर दिन मंगाई है देखिया ना त उधार देबो के चॉकलेट के बहाने चॉकलेट के बहाने अच्छा मंगवा ली है। आब देखलिए के हम छै त पत्ती कहाँ के रहतन धोचिया गे बतिया ने हम ससारा लगबो। ई सारा धुआ बोहक पोता 10 रुपया के चॉकलेट खा लेलक आ गेल मतारी के कह जे सिगरेट मंगलकै। हां अबै छी कहियो भेंट होतै न त कहबै सारा धुआ बोहक पोता हमर चॉकलेट के पैसा दे दे हमर चॉकलेट। हम चॉकलेट देलियै एहि लागी केकरो नहीं कहत, गेल मतारी के फट से कहि देलक सिगरेट फलनिया मंगबलकै। अपना सै के कमाई पिए छी, ककरो सै के नहीं पिए छी। बाप रे बाप बजबो करै छी त माथा उधियाए लगै छै। बाप रे पैसा मांगि लेबै बुढ़वा के कहलियै बोरा के त खल्ला जेना बुझा ढुकल रहै। बाप रे बाप काकी बाबा की कोनो काज छल की? कथी ला चोरबै छी, हम देख लेली सब कुछ। कथी ला चोरबै छी? सिगरेट पिए किछो नहि छै ना, आटा लागल छी हाथ में, रोटी बनबै छलियै। हमरा से झूठ बोलै छी, हम देख लेली सबटा। खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं, पियो। सुनू न बौआ। हां चाही की? नहीं नहीं नहीं, हम ई सब नहीं पिए छी। हमर सब उमर नहीं बौआ, नहीं कहबै ककरो। नहीं कहब। कहली कि कन 1000 रुपया दिया ना, जरूरी है कन। 1000 रुपया? हां। साँझ खाना आब तऽ होत, अखन नहीं होत। कहली अहाँ के पैर पड़ै छी, ककरो नहीं। हमर पैर कथि ला? हम केकरो नहीं कहबै, कैला कहबै केकरो? अहाँ पिए छी तऽ पिउ ना, कोई दिक्कत नहीं, सबके अपन अपन। नहीं नहीं नहीं, हम नहीं लेब। लिउ ने एक बेर। नहीं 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 हता, एक 500 रुपया नहीं है। ना ना छी दीदी। अच्छा ठीक है, त हम जाइ बौआ, ये गोर लागै छी। बाप रे, जे हमरा अंगना घर में कोई कोई नहीं अबै छलै एक काज से आब देखै छी एके अबै छी एके जाइ छै। जाइ दे क्रिया सब पता दऽ देलियै, नहीं कहतै ककरो। मजूर होइ छै बाल बच्चा के लोक नीक शिक्षा दै छै। सुनथुन सुनथुन, की भनभना जा रहल छियै? भनभनाइत की जेबै से पहिले कहू। भेल की? भेत की ललिया नहि छै, हमरा देह में आगि लागि गेल। भोरे भोरे सुति कऽ उठली हन, काम काज करै छलियै अंगना में, आ ई ललिया धोथिया जे छै हैं, ई की केलकै हन, हमरा बेटा से सिगरेटो मंगा लेलक, उल्टे बच्चा के देलक चॉकलेट खाय ला। बच्चा से? हां, कहू जे उ बच्चा जे एक दिन ओइमे से पी लेतै निकाल के, त ओकरा त आदत बनि जेतै, बर्बाद करै छै बच्चा के। से जे गेलियै हन कहै ला, तै खातिर जे हमरा संगे लड़ल है, कुल खानदान के सबके उघट पुघट के राखि देलक। अरे उ त बदमाश होत हइए है, उ त गांव में ओकरा के नै चिन्हे। अहूं जे है अहाँ के बच्चा ओकरा दुआर दरवाजा पर नहीं भेजब अपना बच्चा के। आब नहीं न जा देबै, हमर बच्चा बुझाइया, धिया पुता के जे देबै लका चॉकलेट बिस्कुट, धिया पुता त जेबे करतै, जेबे करतै। उ त लोग बच्चा नहीं न बुझै छै, हम न बुझै छियै त हम कहबै जे हिनका लगमे नहीं जाब, हमरा खराब शिक्षा ई दै छथि, लेकिन बच्चा त नहीं बुझतै, से पहिले कहू। हां, बच्चा के चॉकलेट उले दिया के ठकने होते, जे चॉकलेट देबो बौआ, ई देबो उ देबो, और त ओहने छै गांव में। अरे कहने छलै जे नहीं ककरो तू कही है, लेकिन ओमे छियै ना, हमरा कहलक है। बच्चा अहाँ होशगर है, ज्ञानगर है, गलत संग से बचा के रखू, और औरत के पास जाने देबे अहाँ। आब हम नहीं जा देबै। हां, संभारू बच्चा के, बुझली? संभालबे करब। दुनिया हम पीयब त ककरो की जेतै। बाप रे। हयो मंगला बौआ, सुनू सुनू। हां काकी, की पूछै छी? ई घंटी बुढ़वा नहीं है, आइ त हमरा भोरे भोरे मूड खराब कऽ देलक हन। की कहलक? ए की कहू, देखियो हमर एगो लत छै, सिगरेट चोरा चोरा के पिए। ओ त अहाँ के बारे में पूरा गांव के लोग जाने कि अहाँ सिगरेट पिए छी। आ उ घंटी बुढ़वा हमरा चलल समझाबे। के घंटी बुढ़वा? हां, कि किया पिए छियै। बाप रे बा, ओकर बहु अपने सिगरेट पिए है चोरा चोरा के। आइ हम अपना आंख से देखलियै हन, गेलियै ना पाई मांगला कि देखलियै सिगरेट धुकै, जौ हमरा देखलकै त चोरल, हम त देख लेलियै, कहले पिउ ना पिउ ना, चोरबे कथि ला छी? हमहूँ नहीं छोड़लियै, दशा कऽ देलियै ना। आब कहियो भेटत ना त अहाँ बढ़िया तरीका से ओकरा खींच मारि देबै, छोड़बै नहीं, ओकरो बहु सिगरेट पिए है कहबै, हम अपना आंख से देखलियै हन। बताउ, हम पिए छी अपना सै के कमाई, त ओ बुढ़वा के की जाए? ना, पहले अपन टेटर निहारबे नहीं करे, दोसर के जाए दूसरे अपन बहु जे सिगरेट पिए चोरा चोरा के त बड़ नीक। हमरा त बुढ़वा मिलतै ना त बुढ़वा के कहबै। ठीक है, कतऽ जाइ छी? कनी जाइ छी ओनही घूमे ला। अच्छा जाउ त जाउ। कहलहुँ की? हां, खाना त अखन नहीं भेल है। कनि देर रुक जाउ ना। नहीं नहीं, हम रुकब नहीं, बुझला? हां, हम कने आबै छी, मोलहू काका छथिन ना, हां, हुनका से कने भेंट के नहीं आबै छी, आ कने हुनका से काज अछि, हमरा आधा घंटा लागत। ठीक। एकटा पंचायती के बात करऽ के छै, जमीन जायदाद वाला, हुनका से कने हम गप के नहीं आबै छी, हमरा आधा घंटा लागत। तब अहाँ बना तना के राखू। ठीक, जाउ ना आराम से, हम कने रहब। एहन नहीं बना लेब आ घर छोड़ि के कतौ चलि जायब, हम आयब त हम सौंसे खोजने फिरब। घर छोड़ के कतऽ जेबै? हां, हम तऽ चाहैत रहै छी कि बुढ़वा खाली ठूसही के बेर आबे, भेला भनसा पर अतै ठूस के चलि जेतै। बाप रे, मिनटो मिनटो जे हमरा अमल तेज होइया, बुढ़वा रहैया तऽ फेट होइत रहैया। जाइ छी घरमे पलंग पर सुत रहबै आ सट सट पीबै। हमरा नहीं पता छल कि ओकरो बहु पिए छै। गोर लागै छै। खुश रहू खुश रहू, बड़ा एकदम छमकत जाइ छै। अरे की कहू, आइ भोरे भोरे घंटी बुढ़वा हमरा मूड खराब केलक हन। आ मंगला मिलल रास्ता में, देखियो हमरा त गांव में सब बुझे कि हम सिगरेट पिए छी, आ घंटी बुढ़वा हमरा समझाबे चलल, आ मंगला बुआ से हमरा पता चलल कि ओकर बहुओ पिए छै। देखियो सिगरेट औरत के पीना बात जानै छै ने? की जानै छै? ओकर बचदानी खराब भ जाए। ए आब हमर बच्चादानिए खराब भ जेतै त की भ जेतै? ओकरो बचदानी खराब बच्चा है। अहाँ के ने 3 गो है ओ जे पिए है अहाँ के जगह जहाँ देखलियै हन जे देखिए जे देखलियै ओकरो सिगरेट पिए महिला के हैं हम नहीं देखलियै सुनबे करै छियै कि घंटियो बुढ़वा के जे ओकर घरवाली हां मंगला कहलक हन। बताओ ओ तखन मतलब देखे उखे में कनी बढ़िया है किडनी खराब होय तो ओकर सिगरेट पिए से ई ठीक बात भेलै? ई सब बनावटी बात छै बुझलियै नहीं होय छै। कते दिन से हम पिए छियै से कुछ भेबे नहीं केले। अहाँ तो तेहने छी लट लट करै छी या चलै छी। सुना सुना हिनके खोजे छलियै की हेतै हमरा की भेल घर वाली जे रमसल बहसल छन त घर वाली के समेट के राखल कर बुढ़ारी में जे घिडारी केलथि मुंह के सम्हारि के बात कर ना। कथी हमर घर वाली बिगड़ल छै माथ पर चढ़ के हक देलका। हम हिनका माथ पर चढ़ के हकतन हमरा माथ पर चढ़ के किया हकत? बाप रे बाप पूरा गामक लोक पूरा गामक लोक हमर कनिया के नाम लै छै जे बुढ़ारियो में बियाह केलथि हैं कहलकै जे हमर कनिया की केलका तोरा की केलका? कहै जे छली बहुरिया झाप लेली बहुरिया के हमरा बेटा से सिगरेट मंगल का ना सिगरेट पिए छन घर वाली बुझलखिन हैं कथि हाय हाय दांत पूसा छी जी पकड़ के खिचड़ा सीधा खिचड़ा बड़ा का माछ उखाड़ ले। हमर कनिया सिगरेट मंगलकै बनलै था बुढ़ारी में कहलकै जे छमकत भैया छमकत देह जरैया देह जरैया मारू से कह दै छी हमर बहू हमर बहू सैतले छै बुझला ना हिनका बेटा से सिगरेट धुकैया भांग पिया चिलम ललक दरे तारी अथी दारू पिया त पाक बना। हमरा कनिया सँ त गाम में ककरो कनिया नहीं कनिया या सुरेबगर एहन सुरेबगर नहीं सुरेबगर सुरेबगर करे छै कहलकै कि अपन बड़ाई दुनिया में सब करे छै लेकिन 10 लाख सूप 10 लाख चालनि के जकरा 72 गो छै कहलकै जे नचत फिरैया गाम में एगो बहू उधार गेल त दोसर के उठा के उधार गेल। हां तोरे मर्दवा संगे भागि गेलो तोरे मर्दवा संगे हमर मर्दवा मर्दवा कहलकै जे आइ के बाद हमरा कन्या के समय में कहला ना तब ततै देब हम नहि बुझब जानानी छै। बाप रे बाप हे हे बुढ़वा सुन हमरा त बड़ कहै छलियै कि सिगरेट पीबै छी मौगी भ क कहबा नहीं हैं कहबा नहीं ओहि दिन कते हाथ चमका चमका के बजै छला हैं आब समझ में आबि गेला? समझ में त हमरा पूरा पूरा आबि गेलै बुझलखिन। आइ हमरा पता इहो चलल हन मंगला बुआ कहै छलै अहों के जे बहू है सेहो सिगरेट पिए छै। हम बुझै छी ने पतिएबे मुंह के सम्हारि के बात कर देखथिन। ए जकरा अपने एब रहै छै ना ओ कहुना चाहै छै कि दोसरो कनिया के एब उठा दिए। मतलब हम पिए छियै त हमर त विश्वास नहीं करबै जहिया अहाँ के पता चलत ना तब बुझबै। हे पता कथी कोई गंगा में घुस के यदि कहत कि हमर कनिया पिए त हम विश्वास नहीं करबै। बुझै छली कि अहाँ नहीं पतिएबे। चलब अखने चलब घर देखवा दू। हे तू कथी हमरा घर ल जबा सब दिन त हम घरे में रहै छी। हमर कनिया सिगरेट पीबै छै हमरा नहीं टोकथिन एहि के बारे में सिगरेट हम पियब और दोसरो के पिबायब। अहाँ जाओ जाओ अहाँ से बहसे नहीं करे के है नहीं पतिया छै ना जे बुझबै तब पता चलत। जाओ ए पता करते रह जावा तो देख किया सब कहैया हमरा कि हमर कनिया सिगरेट पीबैया हैं? नहीं नहीं हम बुझै छियै बुढ़ारी में जे दोसर बियाह केलियै ना त सबके करेज फटै छै सबके करेज फटै अहिना फटतौ हमर कनिया सिगरेट पियत। सुन सुन मंगला। हाँ काका। अरे सुनै छलियै कुछ जे ओकर घरवाली घंटी काका सिगरेट पिए है? घंटी काका के घरवाली? हाँ और नहीं त की सिगरेट डिब्बा के डिब्बा सिगरेट खत्म कर दै है। हम त आँख से देखलियै लेकिन हे ई सब बात केकरो नहीं कह के तोरा कहलकै बात हो? अरे के कहते ई त मालूम भ जाए ने कुछ न कुछ बात। जरूर मोटकी काकी कौन होता करिया काकी। हाँ पर के काकी छले हम नाम केला खोलिए झगड़ा भ जेतै ने। है लेकिन ई सब बात केकरो नहीं कह पिए है त की करबा पिए दह ना उ त बुझलिए लेकिन हाँ। कहियो ने नाम ने त झगड़ा भ जेतै। हां सिगरेट डिब्बे डिब्बे पिए है दोसर के दूसै है बुढ़वा ना। हाँ, अपने बहू के टेटर निकलल है दोसर के रास्ता देखबै ई नीक बात। अपना दोसर के पंचायत के ने घुरे है अपने घर में टेटर निकलल है अपन टेटर निघार में दोसर के चले समझावे। हां लेकिन है ई सब बात केकरो ने कहिए। ठीक है नहीं बजबे। ठीक है ठीक भ नहीं सकैया। बाप रे बा, एहि दुआरे यमल दुआरे की करै छियै? बुढ़बाके मिनटो मिनटो भगबैत रहै छियै आइ बहु पता जाइके नामे नहि लै छै। डरो होइए कि कहीं केकरो से चलि नहि अबै। डर किया होइ छौ? खूब सोच ना, सोच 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 ना। गई गई इज्जत प्रतिष्ठा तऽ सोचि कऽ खाइए लेला। सिगरेट पिए छै हमरा कहिता ना, कोन सिगरेट पिए छली गई? ई की पिए छै गई कहिता ना? 20 20 25 25 टका में एकटा मिलै छै ने, से मंगा देतियौ, दारुओ मंगा देतियौ आ चिलम सेहो। गई लोक सब हमरा कहै छल ककरा ककरासँ नहि हम लड़लहुँ आ तू ई करम करै छला। गई गई करम गई हमरा बाप दादामे आइ तक कोइ जे छै ने ने बीड़ी सिगरेट भांग गाजा कोइ नहि पिलकै। गई एतेटा उमर भऽ गेल आइ तक हम सिगरेट ककरा कहै छै, बीड़ी ककरा कहै छै, आ तू तऽ नाक कटा देला। गई सौंसे गाममे ढोल हो पेटो। गई गई मोहिया गई अच्छा गई डिब्बा के डिब्बा ठीके मोगी कहै छै हमरा बेटा के चॉकलेट के लोभ देखा आ सिगरेट मांगेलकै। सिगरेट गई एम्हर एम्हर कते दिन से पिए छली? 1.5 साल से। 1.5 साल से? यानी तू एहिठाम आबि कऽ सिखलिय? के सिखेलकौ गे? गई सिखलकै नहि कोनो। के सिखेलकौ? के सिखेलकौ? के सिखेलकौ? खेत में गेलै ने भिंडी तोरा चमेलिया के देखली पी। चमेलिया के देखली। सुत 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 नहीं नहीं मुँह मुँह जरा दे। नहीं नहीं फिर पीबा फिर पीबा नहीं नहीं ला मुँह जरा दे, मुँह जरा दे। लगे जी अरे बाप रे ये अब नहीं ना पीबी कहियो नहीं जो पीलही ना। हाँ हम ई नहीं बुझबै जे बुढ़ारी में तोरा बियाह कऽ कनलियो हँ, जैसँ इज्जत प्रतिष्ठा जायत से हम कखनो बर्दाश्त नहीं करब, छोड़ि देबौ तोरा हम। गई अखन तऽ जुआन छै बुझली ना, आ किछु दिन के बाद जे छै ने ई फेफड़ा सड़ि जेतौ, सिगरेट पियैत पियैत फेफड़ा सड़ि जेतौ ना तऽ जवानिएमे घून लागि जेतौ, बाल बच्चाके की पोसबे तू? नहीं पीबे, गलती भेलै। गलती भेलै, गलती भेलै। तोरा संगे और कोइ पिए छौ? ककरो सिखेबो केलिए पिनाइ? नहीं अंगना में नहीं कोनो अबै छै, अबै छै तऽ कामे काज से अबै छै। आ सबके शपथ दऽ दै छलियै सेहो हमरा पता चलल है, सबके शपथ दऽ दै छलियै। गलती भेलै। चल भीतर चल, भीतर चल। बाप रे बाप, कहू तऽ ककरा ककरासँ नहि हम बेज्जत सुनलहुँ। एहि दुआरे कहै छै लोक यदि किछु कहै तो ओकरा पर कम से कम विश्वास जरूर करियौ। एक बात यदि लोक 5टा कहै 5 बेर कहै तो लोकके विश्वास जरूर करऽके चाही। आकि दालिमे जरूर किछु काला छै, हमरा तऽ एखनो विश्वास नहि होइ छल। यदि नहि देखतियै एकरा पियैत तखन तऽ हमरा विश्वास नहि हैत रह। अहूँ सबके कहऽ लए चाहै छी, देखियौ नशा जे छै चाहे कोनो नशा हुए, आदमीके नशा पानसँ एकदमसँ अलग रहऽके चाही। स्वास्थ्यके लेल बड्ड खराब होइ छै। सिगरेट दारू पीलासँ जे सबसँ पहिले कैंसरके बीमारी भऽ जाइ छै। चटपटमे चलि जायब, ताहि लऽ कऽ एहि सबके आदत यदि अहाँ सबके अछि तऽ एहि सब आदतसँ तिलांजलि लऽ लिअ। हम तऽ अपन कनिआँके सुधारि देलियै, यदि अहूँ सबके घर परिवारमे केओ एहन काज करियै तऽ अहाँ सब सुधारि लिअ।